ई लड़की के देखियो सृष्टि के, ई हमरा झूठा वादा करने छला कि हम बिस्कुट देब। ई सबटा बिस्कुट अपने खा गेलै, अपन पप्पा के देलकै, अपन छोटका चचा के देलकै, हमरा नहि देलकै। यानी एकरा हम नहि मानै छी। तोरा हम नहि ने मानै छियौ, तोरा हम कहियो किछु नहि ने कीन के देने छियौ। हाँ कथी खा लू? मैथिली में, मैथिली में, मैथिली में कथी खा लिए? नहीं तोरा हम प्यार नहीं करै छियौ ना। कथी सॉरी? तू तो हमरा बेइज्जती कऽ देली ना। तू सबके देली, पप्पा के देली, देली ना, चाचा के देली। हम मंगली तू की कहली? भागत से कहली ना। की कहली कही त? हाँ। क्या कहली? सॉरी चाचा लो। नहीं चाहिए मुझे, नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए। मैं हम बहुत गुस्सायल छी, बहुत गुस्सा आबि गेल छै हमरा। खा ले, खा ले। केहन बिस्कुट छै सृष्टि, खा के बता त। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। हाँ हम जा रहल छी वैष्णो देवी पहाड़ पर, तू चलबी? हाँ। कतऽ जाइ छी पता छौ? वैष्णो देवी चलबी? वैष्णो देवी? हाँ। इम्हर देखी ने, इम्हर देखी ने, एकटा आदमी सब देख रहल छै तोरा। वैष्णो देवी से हम की नेने अबियौ तोरा ल तू? हाँ। और ऑरियो बिस्किट और और चॉकलेट आ प्रसादी नहीं अनबो। आ वैष्णो देवी माता से की मंगबी? मांगी त कथी कभी चाचा के मुन ठीक भ जाए। हमर मुन खराब कहाँ छै गे? आगे सृष्टि हमर मुन कहाँ खराब छै? आई कही त पुष्पा झुकेगा नहीं। हाय केना करने छलै फिल्म में पुष्पा वाला, करी the scene. मजाक में ले। और सृष्टि एकटा चीज बता, बाहर में बड बारिश होइ छै, तोरा मोन नहीं करे छौ मोर बन के डांस करे के? केना मोर केना डांस करे छै? हैं गए सृष्टि? छत्ता लऽ के चलबी बाहर? कोन गीत गेबी? बारिश में भीगेगा गैया पे पंखा में ओना। तू नीक गीत गबै छी नहीं गाय? और की सब तोरा मोन होइ छौ? हे बजे गोरी हमर मिथिला में, केना कर रे? हे बजे गोरी हमर मिथिला में। सृष्टि ठीक छै आब ना? तू तो बिस्कुट हमरा नहीं देली, खा गेली, आब हम गुस्सा गेल छियौ। कोनो बात नहीं, तोरा माफी नहीं हम करलियौ, ठीक छै? सॉरी सॉरी कनी।